मैथिली लिपिक संरक्षण शीर्षकमे महामहो डॉक्टर उमेश मिश्र मैथिली लिपिक उपयोगिता अनिवार्यताक सन्दर्भमे जे छै से अहाँ सबके लिखलनि हेँ। ओ कहै छथिन जे कोनो लिपिक विश्वमे जे छै से कोनो जगहके वर्तमान, भूत, भविष्य एकर जानैके लेल सबसँ आवश्यक छै ओकर लिपि जाननाइ। जा धरि अहाँ विश्वमे जे छै से ओकर लिपि अहाँ जे छै से नहि जानब, ओहिठामक जे छै से भाषा आओर लिपि नहि बुझबै, ता धरि ओकर जे की स्थिति छै, की आर्थिक स्थिति छै, की जनसंख्या नीति छै, की ओकर विकास नीति छै, ई जे छै से कखनो अहाँ नहि जानि सकै छी। ताहि दुआरे जे छै से कोनो भी देशके जानऽके लेल, कोनो भी जगहके जानऽके लेल ओकर लिपि आ ओकर साहित्यके जे छै से जाननाइ अनिवार्य छै। जेना एकटा उदाहरण देलखिन जे छै से विश्वयुद्ध जखन भेलै तऽ अमेरिका जापानपर जे छै से बम गिरेलकै हिरोशिमापर। तऽ ओहि समयमे जे छै से जापानके जे साहित्य, जापानके जे लिपि, ओ जे छै से बहुत कारगर सिद्ध भेलै। तहिना अमेरिकोके जे छै साहित्य, ओकर जे लिपि, ओहो जे छै से बहुत कारगर सिद्ध भेलै। अहाँसभ ओहुना देखैत हेबै जे जखन भी अहाँ कोनो साहित्य पढ़ै छियै, चाहे ओ रोमन लिपिमे होइ, चाहे चाइनीजमे होइ, चाहे अरबीमे होइ, तऽ जा तक ओकर लिपि आओर साहित्यके नहि जानबै ता तक ओहिठामक सभ्यता आओर संस्कृतिके जे छै से अहाँ नहि जानि सकै छी। आओर हमरा सभक जे मिथिलाञ्चलके संस्कृति आओर सभ्यता केहन अछि, एकर जे छै से लिपिबद्ध जे छै से तिरहुता लिपिमे जे छै से भेल छै। एकसँ एक ग्रन्थ विद्यापति लिखलखिन, ज्योतिरेश्वर ठाकुर लिखलखिन, महामहो उमेश मिश्र लिखलखिन, या जतेक कोनो भी विद्वान विद्वतजन मिथिलामे जे छै से लिखलखिन पहिले, ओ सभटा जे छै से तिरहुता लिपिमे जे छै से छै। एवं अहाँ देखैत हेबै अहाँके जे घरमे पुरना दस्तावेज या पुरना कोनो तरहक जे डॉक्युमेन्ट्स हैत, ओ सभटा जे छै से तिरहुता लिपिमे जे छै से लिखल छै, मिथिलाक्षर लिपिमे जे छै से लिखल छै। रोजगारक दृष्टिकोणसँ एखन कोर्टमे या अहाँ कतहु चलि जायब तऽ ओहिठाम देखबै एगो काउण्टर खोलिके जे छै से बैसल रहै छै, आओर ओ अहाँके 500 रुपैआ लेत, तखन एकटा दस्तावेज जे छै से पढ़ि देत आ ओकर जे छै से हिन्दीमे अनुवाद कऽ देत। यानि जतेक कोनो भी हमर दस्तावेज, हमर जे पोथी, हमर जे ग्रन्थ, ओ सभटा तिरहुता लिपिमे जे छै से लिखल छै। आओर ओहि समयके जे छै से जाननिहार, ओहि समयके जे सारा संस्कृति सभ्यता, ई सभटा जे छै से जा तक अहाँ अपन तिरहुता लिपिके संरक्षण नहि करबै, जा तक ओ नहि बुझबै, ता तक जे छै से अहाँ अपन संस्कृतिके नहि बुझि सकै छी। तैँ ओ लिखलखिन हेँ जे मैथिली लिपिक संरक्षण अनिवार्य छै। अहाँके अपन लिपि की छी, अपन मातृभाषा की छी, ओ जा तक धरि अहाँ नहि बुझब ता धरि जे छै से अहाँ अपन संस्कृति आओर सभ्यताके जे छै से कखनो जे छै से नहि बुझि सकै छी। आब अहाँके दोसर अथीमे लिखलखिन हेँ जे एकर रक्षा जे छै, एकर स्वरूपक रक्षा जे छै से कोना हेतै। तऽ स्वरूप हम बतेलहुँ हेँ जे ई जे छै भारतीय यानि ब्राह्मी लिपिसँ जे छै से एकर उत्पत्ति छै तिरहुता लिपि। आओर जे जहाँ देखैत हेबै जखन बंगला लिखल जाइ छै तऽ ओकर लिपि जे छै से जेहन रहै छै ओहूसँ जे छै से एकर बहुत लिपि जे छै से मिलै छै। आओर ब्राह्मी लिपि जे छै से जखन ओ दस्तावेज या ओ अहाँके ग्रन्थ भेटत तऽ अहाँ देखबै जे तिरहुता लिपिके बहुत अंश ब्राह्मी लिपिसँ जे छै से मिलै छै। अर्थात हम जे बतेलहुँ जे उत्तर भारतीय जे बङ्गला, असमिया, उड़िया, नागरी, गुजराती, पंजाबी आओर तिरहुता, एहि सब लिपिके जे छै से अलग अलग यदि अहाँ जे छै से देखै छियै तऽ अहाँके ई भेटत जे एहिमे जे छै से बहुत एहन जे छै से चीज छै जकर एहिमे समानता छै। आब एहिठाम अहाँ जे छै अहाँके ई लिपि अहाँके भेटत जाहिमे अहाँके बहुत जे छै से समानता अहाँके छै। आब ई देखियौ, एहिमे अहाँके बंगला छै, तिरहुता छै, देवनागरी छै। तऽ ई चीज जे छै से अहाँ देखबै तऽ अहाँके सभटा जे छै से समानता अहाँके जे छै से किछु ने किछु ब्राह्मी लिपिसँ जे छै से सभके समानता छै। तऽ ब्राह्मी लिपि जे छै से 11हम दशकमे, मने तिरहुता जे छै से 11हम दशकमे जे छै से अपन स्वरूपके जे छै से प्राप्त कऽ चुकल छै। आओर 11हम दशकके बाद जे छै विद्वान लोकनि जे छै से ब्राह्मीसँ तिरहुतामे जे छै से अपन जे मिथिला छै ओकर सभटा जे छै से अहाँके तिरहुतामे लिखल छै। जे कोनो भी 16 जिला मिथिलाके छै ओकर जे ग्रन्थ ओ सभटा तिरहुता लिपिमे छै। तैँ अन्तमे ई कहि रहल छथिन जे मिथिलावासीके लेल जे ओ हिन्दी सिखौत, हिन्दियोमे पारङ्गत होथि, अंग्रेजियोमे पारङ्गत होथि, मने संस्कृतमे जे छै से पाण्डित्यके जे छै से प्राप्त करथि, ई नीक बात छी। लेकिन अपन जे लिपि तिरहुता लिपि, अपन जे मातृभाषा मैथिली, ओकर संरक्षण जे छै से सेहो करू। जाधरि ओकर संरक्षण नहि हेतै ताधरि ओ कहै छथिन अन्तमे जे एहिमे परस्पर विरोध नहि छै। ककरो जे छै से अहाँ कोनो भाषा सीखै छी या कोनो भाषामे जे छै से अहाँ विद्वान छी, बनि रहलहुँ हँ। अहाँके सुभद्र झा 14 भाषाके विद्वान छलखिन, 11 भाषाके विद्वान जे छै से अहाँके पी वी नरसिम्हा राव रहथिन। एकसँ एक विद्वान भेलखिन हेँ जे छै से मने बहुभाषी जे छै से विद्वान छलखिन। लेकिन जे केओ अपन मातृभाषा, अपन जे छै से तिरहुता लिपि, एकरा जे छै से छोड़ैत छथि ओ निश्चित रूपसँ अपन सभ्यता आओर संस्कृतिसँ जे छै से अलग होइ छै। तैँ अन्तमे कहै छथिन जे एहिमे परस्पर विरोध नहि छै, दुनूके सामञ्जस्य छै। एकक बिना दोसर अङ्गविहीन शरीर जकाँ नाङर ओ लूल कहाओत। बिना मातृभाषाके राष्ट्रभाषा या विदेशी भाषा या अहाँके जे व्यक्तित्व ओ की हैत, जेना नाङर आ लूल, यानि भाषामे अहाँ जे छै निपुण नहि छी। जहन अहाँके मातृभाषेके जे छै से अथी नहि यऽ, जहन अहाँ अपन लिपि नहि जानै छियै, जहन अहाँ अपन सभ्यता आओर संस्कृतिके नहि जानबै तऽ निश्चित रूपसँ अहाँ जे छै से विद्वान कखनो जे छै नहि भए सकै छी। कोनो भी स्थितिमे अहाँ जे छै से अपूर्णके अपूर्ण जे छै से रहबे करबै। तैँ आवश्यक छै मैथिली लिपिके संरक्षण केनाइ। इएह हुनकर जे छै से भाषण छलनि 1933मे। आब एहिमे जे छै किछु शब्दार्थ छै, कठिन शब्द जे अहाँ देखै छियै, मानुषिक यानि मानवीय, यथार्थ यानि वास्तविक, सर्वांगीण यानि सब तरहें, अद्यावधि यानि आइ धरि, शतक यानि 100 वर्ष अवधि। एहिमे जे किछु एलै हेँ ओकर जे छै से कठिन शब्द देलखिन हेँ। आब प्रश्नोत्तर जे छै, कोनो देशक परिचय पायबाक हेतु महामहो डॉक्टर उमेश मिश्र साहित्यक अध्ययनकेँ किएक आवश्यक मानलनि? बतेलहुँ जे कोनो देशक जे छै से परिचय भी अहाँ तखने पाबि सकै छियै जखन कि ओहि देशक जे छै से लिपि आओर ओहि देशक साहित्यके अहाँके ज्ञान हो। दोसरमे छै मैथिली भाषा एवं लिपिक महत्व महामहो डॉक्टर उमेश मिश्र कोना प्रतिपादित भेल अछि। तऽ महत्वके सन्दर्भमे बतेबे केलहुँ जे कतेक जे छै से महत्वपूर्ण छै मैथिली लिपि, तिरहुता लिपि, जे अहाँके रोजगारसँ सम्बन्धित जे छै से सेहो महत्वपूर्ण छै आओर अहाँ अपन जे छै से सभ्यता संस्कृतिके जानब तऽ ओ तऽ जे छै से निश्चित रूपसँ तिरहुता लिपिमे लिखल छै। जे केओ ओहि समयमे विद्वान लिखलखिन जे हमर लिपि छलै, तऽ तैँ आवश्यक छै ओहि ग्रन्थके जे छै से पढ़बै, ताहिके लेल अहाँ जे छै तिरहुता लिपिके जाननाइ। तेसरमे कहै छथिन मैथिली लिपिक प्राचीनताक सम्बन्धमे महामहो डॉक्टर उमेश मिश्रक की मत छनि? तऽ मैथिली लिपिक प्राचीनताके जे सम्बन्ध छै तकरा हम अहाँके बतेबे केलहुँ जे जहन ब्राह्मी लिपिसँ जे छै से अहाँके भारतीय लिपि जहन ब्राह्मी लिपिसँ जे छै से निकललै तऽ उत्तर भारतीय आओर दक्षिण भारतीय भेलै आओर उत्तर भारतीयमे जे छै से एकै सङ्गे जहिना बङ्गला, असमिया, उड़िया, गुजराती, नागरी ओहिना ओही समयमे जे छै 11म दशकमे जे छै से अहाँके तिरहुता लिपिके जे छै से सेहो उत्पत्ति भेल। ओकर बाद कहै छथिन चारिममे मातृभाषा मैथिलीक सेवा तथा हिन्दीक सेवा परस्पर विरोधी नहि अछि। लेखकक एहि धारणाक पाछाँ हुनक की अभीष्ट छनि? तऽ बतेलहुँ, लेखक कहै छथिन जे कोनो भाषा जे छै मातृभाषाके विरोधी नहि छै आ ने मातृभाषा कोनो भाषाके विरोधी छै। परस्पर एक दोसरके जे छै से पूरक छियै। जाधरि मातृभाषाके ज्ञान नहि हेतै ताधरि ओ राष्ट्रभाषाके कोनो ज्ञान जे छै से सम्पूर्ण ज्ञान प्राप्त कैए नहि सकै छै। आओर जँ राष्ट्रभाषाके ओकरा जे छै से ज्ञान नहि हेतै तऽ कार्यालयी काज नहि हेतै। विदेशी भाषा सेहो अनिवार्य छै। तऽ अहाँके एक दोस मातृभाषा या तिरहुता लिपि कोनो दोसर भाषाके विरोधी नहि छी, लेकिन अहाँके व्यक्तित्व बनैके लेल अहाँके मने विकास, सर्वांगीण विकासके लेल आवश्यक छै मातृभाषा। तऽ तेँ ई एक दोसरके विरोधी जे छै से नहि छियै, ओ परस्पर एक दोसरके पूरक छै। पाँचममे कहै छथिन मैथिलीक प्राचीन अभिलेख सब कोन लिपिमे लिखल अछि? तऽ प्राचीन अभिलेख सबटा जे छै तिरहुता लिपिमे लिखल छै। कोन शतकमे मिथिलाक्षर विकसित भेल? बतेलहुँ जे 11म शतकमे मिथिलाक्षर विकसित भेलै। ब्राह्मी लिपिक सङ्ग कोन समानता उल्लेख कयलनि? तऽ बतेलहुँ जे ब्राह्मी लिपिके जे छै लिखावट आओर मिथिलाक्षर लिपिके लिखावट एहि दुनूमे बहुत समानता छै। आ तहिना बंगलोसँ समानता छै एकर, तहिना पंजाबियोसँ समानता छै एकर। ई सभटा जखन लिपि हम जे छै से सिखायब तखन अहाँ देखबै जे छै से आन लिपिसँ एकर समानता कतेक छै। अर्थात सभ ब्राह्मीए लिपिसँ निकललै हँ, तैँ बहुत एहन जे छै अक्षर छै जकरा वर्ण जकरा दुनूसँ जे छै से समानता छै। इएह जे छै से अहाँके प्रश्नोत्तर अछि। एहि तरहे अहाँ अपन जे छै से पाठ